जाएगी ना जेल में तब पता चलेगा कि दारू बनाना और बेचना कितना गैर कानूनी काम है और कितना बड़ा अपराध है। बाप रे बाप, दिनो दिन जे है प्रशासन तते ने कड़ा केने है, तते ने कड़ा केने है कि हमरा जे है बहुत मुश्किल के सामना करे पड़े है का। हैं आ गाछिए गाछिए खेतिए खेतिए दारू जे हमें लऽ जाय पड़े है का। की करू आय, एहिमे बढ़िया मुनाफा है का, बढ़िया मुनाफा। एहिसँ पहिले कतेको धंधा के लिए जेना तरकारी के बिजनेस, आलू चॉप के जे है आ समोसा के दोकान सेहो रहे खोलने, ओहिमे कोनो फायदा नहि भेलै। तब जाकऽ दारू के धंधा शुरू केली तऽ एहिमे बढ़िया कमाइ होइ है का। की करबै, जाहिमे ज्यादा पाइ होइके चाही काम वएह करैके चाही का। आँय बॉर्डर पर से लबै छियै दारू उठा कऽ आ अपना जे है बिहारमे बेच दै छी, बिहारमे बेच दै छियै। जे बोतलके दाम ओतऽ पर ओ जे है 250-300 रहै है, एतऽ जे है 500-600 मे बिक जाइ है का। पहिले गेलखिन हमर घर वाला दारू लाबै ला, सभी तक नहि एलखिन। हमरा तऽ टेंशन होइया माथा में, कहीं पकड़ा उकड़ा लन तऽ गेलै। आँय हुनका हम कहैत रहै छी ये आराम से जाब आराम से आब, आ से पता नहि की भेलै नहि भेलै, टेंशन हो रहल है। आँय आ कहलियै से मोबाइल ले ले जाउ, हमरा फोन कऽ देब कहूँ पर कुछो होतै, आ से मर्दावा मोबाइल नहि लेके गेलै। आँय आ देखी कतऽ रहि गेलै, आ पैरा ताकि रहल छियै काल्हि से। हमरा तऽ बुझा रहल बेचैनी लागल है, जते कमायब नहि तते गमा देब हम। कनका मनका दारू बचल है, फेर ग्राहक सब तऽ बेच लेबै, फेर कथी करबै भरि दिन। आँय आ से भी तक नहि खाना पीना बना लेलियै। तऽ दारू वाली भौजी है, दारू वाली भौजी की बात? दारू है, दारू तऽ है। आ ओते हल्ला किया करै छै, कोइ जानती तऽ कथी कहतै? अगल बगल में देखै छियै कते जरन पर पानी मौगी सब है का। दूटा दियौ तऽ दारू। दूटा लेबै? हाँ, हाँ। पैसा ला फटाक से, पैसा पैसा दू, पैसा दी जल्दी ला। आ हे आ केकरो कहबै न नहि कहबै। जे दारू बेचै छै। हाँ। देखै छियै कते कारा शासन छै, लेके आबै छै चोरा के नहि रखे पड़े है। खदिया खैन की एहिमे काटि के रखै छियै, नहि तऽ पकड़ा जेबै तऽ अहाँके नहि बुझाइया, लेनी के देनी पड़ि जेतै। हाँ, हाँ, हे चलि जाउ चुपे चापे, हे नीक नीक गाहक मिलत तऽ भेजब, बुझलियै? हाँ हाँ। सबके घर वाला के देखली पर हम अपना ऐसन घर वाला के कहियो नहीं देखली। हाँ शादी बियाह कैलक तो घर दुआर में रह, जते पैसा कमाए है ना सब जाके उधार वाली मौगी के दियाबे है। एनो कहूँ आदमी भेलै हन, हियाँ हम सब खाइ ला हियाँ मरै छी आ उ पैसा लुटाबे पर है मौगी। कहलिया ई दूगो दारू के बोतल में कुछ नहीं होला। हम तो कहलिया कि बाज ना रे, इंग्लिश के एगो क्वार्टर चाहिए, आधा मंगवा दहा ना। रे एमे तोरा छाक नहीं भरला? नहीं भैया नहीं बोलले, छाक तो हमरो न भरल। रुक अब कहै छी ए एगो क्वार्टर ले नहीं होता ये क्वार्टर लेके आयो, मगर पैसा रखने रहबै ताजा ताजी से कहै छी। ए ना रे पैसा के किया चिंता करै छी? पैसा के के पूछे, पैसा के बिछना बिछा देबे, पैसा के बिछना आ दियो न चुपचाप। फटाफट पैसा निकालू तब तोरा। अरे जते मांगे छी अरे तते पहिले दियो, पिए पाइ दिया के ना, टेंशन पैसा नहीं के लियो। टेंशन नहीं गई लियो। माय गई पछिनका पैसा बाकी है, बैग ला देब हम अरे कान पकड़ के। अहाँ के अगला पिछला जते रुपया है ना अहाँ के सब आइ क्लियर क देबे, क्लियर। ठेकेदार जल्दी के जल्दी पिए जा जाब, पैसा दे दिए अहाँ सब बड़ी ठेकेदार के। खान से पिए छे बैठ के, रे। जल्दी निकले जा जाओ। हाँ भैया। ऐसे देखै छै दारू बंद है अपना में बिहार तू बेसी ला लेलिए आ हमरा में तू कम हे के ना। देलिए। मारो ऐसी ना। हम अपना बहू से चोरा के रुपया लौलिए आ तोरा हम पिया रहल छियो। बुझते तो मालूम है की करते हमरा, करेजा के हार तोड़ देते, करेजा के। कोई बात नहीं भैया। अरे अहाँ सब पिए जा जानो ते बकवास किया करै छियै? आँय हल्ला चिल्ला होइत रहे, लोग सब बोलैत रहे गोरा। आराम से बैठू ना, आराम से पिए दिया। बहुत टाइट माल है भैया, लेके जे कहा टाइट माल दै छै तबे ने टाइट पैसा लै छियै। कते टाइट क देने छी राव भैया? पी ले, घर में तक खाए के औकात है ना बजर खसो, आ हियाँ ई मौगी जरे बैठ के दारू पिए के छै। ई लागे? मौगी के है ने लाज शरम नहीं होया, मर्दावा सब ए, बैठा के दारू इधर रे, तोरा के कहलको आबे के? के? ई हो तो सुमरो। ए, घर में पैसा देना में नहीं रहे हां। ए, हां? मौगी के जे कहै छी से हमरा कथी के लाज शरम है? लाज शरम हमर नहीं होया, तऽ मर्दावा बिजनेस सब है। बैठा के दारू पिलाबै छियै। के तऽ केना बता ई रहल है कन्या पिए ला? के? हां सबके तऽ फुसला लेले छै अहाँ। फुसला लेले छै, फुसला के हम अपना कोचा में बांध के रख लेले छियै। ले जा, हट, निकलो। ए, हमरा गाड़ी दैया बात के निकलो, लाओ, ए, निकलो, चलू, निकलो। नहीं अभी निकलो हमरा घर से। दुकान दे। ए, चल, बजे बैठ ना रे। जा छियै। बैठ ना रे। जाबे से थोड़ा देर में। सब पी के अबैया कहाँ कहाँ से कोन फुटवा सब आ हियाँ पर आके हल्ला चिल्ला कर लगैया, हियाँ पर आके हल्ला चिल्ला कर लगैया। पियो न देलकै छोरा। आइयो अहाँ के कहि देलियै पिए के है तऽ पिया ना तऽ जाओ अहूँ। यहाँ पर अहाँ सब टंकी डाले ओकर चाह से बस अबै ओकरा के जे दारू पीबै आ पैसा लूटै छै ककरो। आइ हमर घर लऽ के लाबै मे कनका मेहनत पड़ै छै। बाप रे बाप, केना केना का पुलिस से बच के एली हन, केना केना का, बाप रे बाप। ई रोजगार बुझियो अहाँ के बहुत जे रिक्सी है का, रिक्सी है कारोबार। कहाँ गेलियै? की बात चलि एलियै? हाँ हाँ हाँ। जदाय जदाय हम कते टेंशन में छलियै हन जे काल्हि गेलै से अभी तक कोने ले कतऽ रहि गेल छलियै हैया? घर में रखो, घर में रखो सबटा दारू का कार्टून घर में रखो। कोन कोन दारू सब लेके अइयै या? रे जे चलै है तब पर सेहा न लेबै। इहे सब लेलियै या? हाँ। बढ़िया से ले लेली। देखियौ एकटा ई ब्रांड भेलै, हाँ एकटा जे है ई ब्रांड भेलै, बुझलियै? हाँ आ हाँ, सब एकटा देख ले रख दिनो दरोगा पुलिस के अथी। आ एकटा देखियौ ई ब्रांड भेलै, बुझलियै? ए, सब रंग के ब्रांड। ए भैया आय कहलियै ई ब्रांड से दारू जे लाबै छ दै छ पिए छ लेकिन ढंग से जे ने मूड नहि बने। हाँ हाँ क्या लाबै छ? एकटा से मूड नहीं बनत, कम से कम दू गो तीन गो लऽ कऽ पियौ, बुझलियै? इहो पी लिअ तऽ मे तऽ कुछ बुझबे ने करै छै, पानि जकाँ लागै। ई कम पैसा के है तऽ कम पैसा में ज्यादा पावर नहीं ने रहै है। तऽ पाइयो कम केला ने लै छ रुपैआ यार, तऽ मूल्य पैसा निकालो, पैसा निकालो जल्दी, पैसा लाओ। ए, आ निकलू। दै छियै ने भऽ गेलै, पाइ, हमर घर खाना एना आय केना ठीके करै कहै है, जल्दी पिया जल्दी घस कर तऽ से। एक भोर से बैठल है नहीं निकले के नाम। ए तोरा कथी बुझा पाइ नहि हमरा लग, आय पाइ नहि है। बात नहीं बुझलक, ज्यादा अलाउ नहीं है जे बैठ के पियाबे के, आ तब बोतल लिया चर से घसकू एतऽ से। अरे हमर सबके डर होइ है ना, कियाकि चोरा के धंधा चलि रहल है बिहार में, चोरा के धंधा चले है दारू के। ठीक है ठीक है, से बात है। रुपैआ तोरा चाही ना? कते भेल बाज? कते के देलियै ये दारू? 1200 रुपया। ये बारह ए सौ रुपया। ए पाइ पकड़ू पूरा। सिपाही जी, जब बिहार में दारू बंद है, पूरा शराबबंदी है, तो शराब किया बेका रहल है? हैं? सबटा अहाँ सबके ढिले के कारण भरल है। अरे हमारे धीरे के कारण से क्या होगा? खुलियाम खुलियाम दारू बिका रहल है। आ देखियो सेले मनमा हमर दारू के शिकार भऽ गेलै, हमरा बहिन के चारि चोरी के मारि मारलक, हमर बहिन कानैत खींचैत खींचैत हमरा घर पर सरकार गेल। कितना भी कह देता है कि दारू पीना गुनाह है, दारू नहीं बनाओ नहीं पियो, फिर भी लोग सब मानता नहीं है, तो अब हम सब क्या करें? ये कहाँ गेल ये? हाँ की बात? बाप रे बाप, 3 घंटा से रुपया गान हुआ है। आय रे जल्दी देबै तब ने देबै दारू लबे ला। हाँ लिया सब पैसा है के भी, आ पता है कुछ उधार उधार लागि गेल है के सब देते त का ले लिया। आ ये कार्टून लिया हम भर के कला बिक्री अभी बड़ा चलै छै। अखनी थोड़े के है ना दारू अभी। हाँ है दारू तो। देखिए कहीं के दारू पीता है दारू। हो, दारू का हाँ है, दारू निकाल, दारू निकाल। हाँ हाँ कहाँ कुछ है घर में तलाशी करू सर। अच्छा, दारू का, दारू का। अरे सर घर में तलाशी करू ना, यहाँ घर में तलाशी करू। ये के कहलक हन अहाँ सबके, के कहलक? ये कहल के तू जे सबके जिंदगी बर्बाद करै छी। जब बिहार में दारू दारू बंद है, शराबबंदी लागू भेल है, तो तू कैला चोरा छुपा के बेचै छी अपन घर बनाबे के लेल? आय आ दोसर के घर तू उजारे ला चाहै छी? इसमें क्या है, क्या है इसमें? रखियो ना सर, देखियो ना कथी है। बाप रे बाप। दारू निकाल तो। अरे बाप रे, ये देखो, ये देखो चोपटा, ये देखो ये नशीला पदार्थ सब सब यही काम करता है, यही काम करता है, यही काम एक करता है। नंबर है, यही इलाका काम के करता है। जे है, एक नंबर बता, गुंडा है। कहाँ से लेके आया दारू? ई दारू कहाँ के से लेके आया? दारू के माफिया आज है। तेरे लोगों के कारण कितना घर बर्बाद हो गया है। हाँ, सरकार कहता है कि बिहार में दारू बंदी है, दारू ना बनाओ नहीं बेचो, और तू लोग सब मानता नहीं है। हाँ, लोगों का घर बर्बाद करता है। बॉर्डर के अपना उस पार से घर लाते हैं, बॉर्डर के बॉर्डर के उस उस पार पार से। से लाते हैं, बिहार में बेचते हैं दारू। और सरकार ने हाथ मार दे रखा है, एक बार ऑर्डर करे ना कि गोली माफ है चलाना, तो तुम लोग हम गाड़ में गोली दाग सरकार देते हैं। कहते हैं आय, घर घर में लोग दारू बेच रहा है, घर घर में दारू बेच रहा है। ही? जिस समय बंदी नहीं था उसे ज्यादा बिक रहा है अखनी। सरकार सरकार कहते हैं आप। अरे तब बिक रहा है तो हम ही तुम ना सपोर्ट करता है, हैं? विरोध करेगा तब ना लोग बेचना बंद करेगा। विरोध करता है तो हम लोग तू भी कहाँ पी लेता है, हम भी पी लेते, वो भी पी लेता है, तो सब तो सपोर्टे करता है ना। कहाँ जाएंगे हम लोग? तरकारी के बिजनेस किए से नहीं चला। तुम्हारे कारनामा के द्वारा हमारे बहन के घर उजड़ गया। भैया भैया हमरा बहन के हमरा ई मौगी हमरा लिए बोलेला कि हम बेचे। शर्म नहीं लगता है तुम लोगों को? हां शर्म नहीं लगता है? अरे अरे धंधा ही करना है तो दूध बेचो ना, सब्जी बेचो ना, जिसमें मान सम्मान बढ़ेगा। और ये नशीला पदार्थ अपना घर तो उजागर करती हो और दूसरा घर नुकसान करती हो। दोनों मिलकर बेचेला जे अहाँ कहै छियै, दूध लेके घरे घरे जाइ छै तैयो नहि बिकाय है, आ दारू जे से बेचे लगलियै केकरो बोलाबू नहि छै, सब अपने अबै पिए। इसीलिए ना तो चलो थाने, वहीं पे सब्जी बना। चलो दोनों से अब पकड़ो, चल अल्लाह चल भाई चल चल एक के लाते है कहीं मारो तो भाई जी इसको, मारो तो इसको हाथ में, दोनों को एक हाथ। थाने में रहेगी ना जेल में तब पता चलेगा कि दारू बनाना और बेचना कितना गैर कानूनी काम है और कितना बड़ा अपराध है। वैसे भी थाना को हम टैक्स देते रहते हैं बीच बीच में। थाना को बदनाम करेगा, थाना को बदनाम करेगा, थाना को बदनाम करेगा। सब थाना वैसा ही है, सब थाना वैसा ही है, बताओ ना। आप नहीं लेते, थाना वैसा ही है। बाबू लेते हैं, बारह बाबू, बारह बाबू लेते हैं। पकड़ के लत दूनो पानी के लो जाय ठीक। आइ दिन से दारू नहीं बेचबे। अच्छा कहली कि सुन किछ पैसा ऐसा लेकर छोड़ दिए। घूस का नाम मत लो, हम वो ऑफिसर नहीं है तो घूस लेकर तुम लोग छोड़ देंगे, समझ गए ना? घूस दे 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 का मन बढ़ गया है। हाँ सर ला चल खींच के चल चल, दारू बनाता है पीता है। दर्शक बंधु अहाँ सब की देख रहा छी का की देख रहा छी? जेहन केली तेहन पेली। जब बिहार में दारूबंदी भ चुकल है तो हम अहाँ चोरा के किया खरीदै छियै आ चोरा के किया पियै छियै? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि दारूबंदी जे भऽ गेल है तऽ अहाँ सब नहीं पीऊ, ऐसे यहाँ घर परिवार बर्बाद भऽ जायत आ अहूँ बर्बाद भऽ जायत, बुझलियै? और वैसे भी अरे दारू पीने से बनाने से किसी का घर उजागर नहीं हुआ है, यहाँ तक कि नुकसान ही हुआ है। हम तो कहते हैं अगर बिजनेस ही करना है तो दूध बेचिए, सब्जी बेचिए, इसमें मान सम्मान बढ़ेगा। अरे दारू के चीज़ बेचते हैं, इससे क्या होता है?